अपने बहू के पुजारी बनूंगी, मैं अपने बहू के पुजारी बनूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, जो कहेगा मैं सो सो करूंगी, जो कहेगा मैं सो सो करूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी। सैह। हाँ बहू। अहाँ हमरा कते मानै छियै? ये एते मानै छी, एते जान से ज्यादा, बुझलिए? जे गांव घर में कोई अहाँ से प्यार नहीं करे है तेते प्यार हम अहाँ से करे छी। हाँ। हाँ। सैह जी, आइ हमरा की खुअबै अहाँ? बहू जी, अहाँ जे कहबै से हम खियाब। हाँ। हाँ। हमरा मन है आइ कि अहाँ हमरा रोह माछ न तर तर के अपने हाथे बाएं हाथे आ दाहिने हाथे गुट गुट खुएती। अरे रेहू की अहाँ कहबै तऽ सौरा खिया दे। उस पार है आ मिलने को दिल बेकरार है, साजन मेरा उस पार है आ मिलने को दिल बेकरार है। देखिए देखिए बाबू, हर हद तक तरह से घर अंगना नहीं बहरेला हन। आबि गेलही? तऽ ये बने तऽ की देखै छ, कनिया के ड्यूटी करा के तुरंत लेलिए हन बैग लऽ के। अब तू जे अखन तक ई घरे अंगना बाहर छ, हम तक ले खाना पीना तू बनेने होबा। नहि, बर्तन बासन माजि देलियै बौआ। हाँ। हाँ, कहलियै अंगना बहारि लै छियै, कनिया एतै तऽ चाह बना कऽ दऽ देबै। प्यास लागल यऽ। पानी प्यास दह- लागल यऽ? पानी दह ना। ले, ले, तऽ कनिया के रास्ता में जे छै से कोको कोला थम्स अप सब नहि पिया देलकै? नहि पिलकै, कहलकै सर्दी भऽ जायत, घरे के पानी पिय। सर्दी कथी के भऽ जेतै? आँय, सर्दी थोड़े होइ छै, कनि नीमक फाँकि लेतै आबिते, पिया दै के चाही ना। कनि दहना पानी आनि के आ, नहि, नहि, अरे अंगने में नेने जाइके घरे में पिया दिया। खाना पीना बना लेने छना सब? हाँ, अथी बनेलियो, की कहै छै, दालि बनेलियै, ओहिमे जे छै ने पोरोके साग दऽ कऽ दालि सग्गा बना देने छियै। हाँ, हाँ। आ भात बना देने छियौ, तरकारी जे छै से परोड़ आलूके तरकारी बना देने छियै, आ कनियाके तरुआ नीक लगै छै ने। हाँ, हाँ। हाँ, तऽ दू चारिटा तरुआ बना देने छियै। सुना ना। हाँ। गोबर आनि दै छै अखन, गोबर से अखन के छछाड़ि दिहा, नीप दिहा की? रे, अखन अखन अंगना नीप कऽ की करबिही? हाँ। आ रातिमे आ बस लोग सब जे कुछो कहता हाँ। तऽ केकरो बात नहि मानिहा, बुझलह? हे? कोई किछो कहता तऽ कोइ सन हाँ। सैडा या भैडा या हमरा की कहत? अपना सबके देखे है ना बाबू? हाँ। सब कोई एक रंग रहे छै, हाथ लोग के जरन होई है जे केना एकरा सब में प्रेम भाव है कन। हाँ। अहिना सैडा ई सब जरैत रहतै, जरि कऽ कथी करतै की कनिया? हाँ, बाबू। जरि जरि कऽ कथी हमरा करतै? जकाँ कहै छी से, हमरा जकाँ ससुर तऽ दाता हाँ। दिन कर उगला हा सबके तो दे रहल। चिंता नहीं करिहा। हमरा नहीं तो बहुत भगवान सबके दिए। हाँ। अपने बहू हमरा कमा के खिबै है, दुनू बाप बेटा खाइ छी। तऽ बस। आ सब दिन अहाँ हमरा संगे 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 ऑफिस में जाइ छी, गेट पर बैसल रहै छी आ सब दिन संगे संगे चलि अबै। चलि आबै छी। हाँ। आ साहेब किछो नहीं ना कहै छ? ना, साहेब की यदि कहतै? साहेब किछु कहता कनिया? साहेब तऽ अथी कुर्सी पर छलियै, से कुर्सी पर से आब हमरा टेबुल पर कऽ देलकै। हाँ, हाँ। हाँ। टेबुल पर प्रमोशन भऽ गेलै हमर। आ नहीं यदि किछु कहता तऽ आबि कऽ कहिया तऽ बोंगाई पोता के चारि झाड़ू ए। मारबै ना। ना। साहेब कथी करते? ओहन ओहन केते साहेब के हम आगे पीछे रखे छियै बाबू। सएह ने। आ थाना पुलिस केकरा कहै है, थाना पुलिस के तै में झाँपि देबी हम। हाँ। चलू ने, कनि पैरो दुखाइए। आँय, तऽ चलू ने। अच्छा दे तो दे कनिया के लऽ कऽ घर में जो। हाँ। हाँ, कने दूरा पर जे छै ने गाय के कुटी तुटी दऽ दै छियै। अच्छा ठीक है, चल चलू कनि जाउ देर कनि, दबा दै जाउ। छी। ठीक छै बाबू, खाना बाप रे लगा बाप। दी हथिन। खाना? हाँ। हाँ, आबै छै मचा हाथ पैर धो कऽ तऽ खाना लगा दै छियै। हाँ। ठीक छै, कनि चल। बढ़िया से। अच्छा जो ना, तो जो ना रे। बाप के कर्जा वाला सब लेबे घर लो ले। की भेलो? सुना नहीं। की की कह ना। आइ हम हाँ। आरामे से पूछबो, यदि देबे को तो दऽ दिहा। हाँ। आ नहीं तो ओकर बाद तऽ हल्ला रुदल के पास है तऽ खेलैत रहबै। हमरो खेले आबे की भेलो? कहली हो। हाँ। पाइ जे लेल हो। हाँ। अखन जे तू हमरा दे देत रह तऽ तू हमरा ला भाग्यमान आ नहीं देबहो तऽ तू हमरा ला दुश्मन। देखी, पैसा अब दऽ देबो तऽ कभी भगवान आ नहीं देबो तऽ दुश्मन, सएह ना? करानो जरूरी छै। लेकिन दुश्मने माने पड़तो, किएक अखनी हमरा पैसा है नहीं, बुझली? अखन जे पैसा छलै से हम एल I सी भरि देलियै हन, बुझली? हाँ। तऽ पैसा दऽ देबो बादमे। हाँ, हम बुझते छलियै तोरा के जवान के वैल्यू नहीं हो, ताहि दुआरे तो कोई नहीं कबले छलो गाँव में। फिर छौड़ा रेटे करे हम लगलै। बुझते अरे। छलियै, इतना बात सब जनै छै गाँव में जे कलुआ जे छै हाँ। तको लै छै तऽ एक बात पर नहीं दै छै, ताहि दुआरे कोई नहीं दै छै तोरा देख पाइ। मौगी जकाँ हाथ चला ने, बुझली? हाँ, हे, तू मर्दा छै तऽ जवान के वैल्यू छौ। तऽ मर्दावा छै तऽ की मतलब हम 6 महीना के टाइम दै छियौ 6 महीना में नहीं देबो तब जे होतो से कऽ लिहे हर एक बार तो तू 6 महीना 6 महीना छठ में चौरचन में चौरचन में छठ में एक बार तो तोरा पाइ होइ छौ ने। हाँ। रे हमरा जे एक हम बाहर जा रहल छियै, बाहर जेबो हम सबसे पहिले तोरे तू पठा देबो कते दिन पैसा। से बाहर जा छै, कते दिन से हम आ जे लेले रहतियै रह हाँ। तऽ केना तो कर्जा वला के दऽ कऽ ओकरा कमा कऽ की ककरो घर में चोरी करू हम? रे चोरी करू ककरो घर में? गाँव में व्यापार नहीं रे, गाँव में लल्ला छुछी लागे कथी गाँव में कोन काम करू? हाँ? जे करे छै उ घरे चले रे गाँव में- ऐसे कुछ नहीं होय वाला, बुझली? रे गाँव में एक एक पर एक कपड़ा के दुकान है, एक पर एक किराना के दुकान। अरे तो- कमाए वाला कहूँ कमा तो ले। जकरा रुपया है टेट में से न करते दुकान, हमरा है पैसा। ओ से नहीं हो छौ तो साड़ी पहन का छक्का वाला काम कर। ए छक्का वाला हम क्या हाँ, करब? दुइया दिन में मार अपना के गांव में न हो छक्का दै छै, ओकर खानदाने छक्का है। हाँ। अरे घंटी काका नहीं, तो ओहन हाँ। हम बन जाओ। मंगला जे छै, मंगला के घर चले छै कि नहीं चले छै? देखो छै बाप बेटा सब मौगिया बा। ओकर बहू कमाई है। हाँ। हमर बहू कमाई है, देखै छी। आ बा घंटुआ बुढ़वा रोड पर जाइ छै साड़ी पहन के, मंगलो जाइ छै। ओकर तऽ खानदाने है, तऽ की ओकर नकल हम करू? हाँ, आँय? ओकर नकल हम करू? तोरा ज्यादा हल्ला नहीं कर, तोरा हम 6 महीना में दऽ देबो पैसा तऽ दऽ देबो। ना तू सब दारो बनिए आ पाइयो नहीं देबी आ ए, पाइयो छोरा पूरा मौगी बनिहे। जकाँ बजै छै। हाँ, जो ना, दऽ मौगी देबो, जकाँ बजै। बुझली? आ हमरा घर पाइ पर हमरा घर पर नहीं जइहे। सुन ना, हम घर पर तऽ नहीं जेबो। हाँ। तू तऽ हमरा पाइ दे जल्दी से जल्दी। हाँ। नहीं तो बात आगे बढ़ जेतो। आगे बढ़ते की आगे फेर शुद्ध चले लगतौ। हाँ, मुखिया सरपंच के चल जेतो। ए मुखिया हाँ। सरपंच कहला से की हाँ। तो हम दऽ देबो तोरा। ओकरा फटवाइ छै। ए। हाँ जो। जाइ छी दोकान, सामान सब नहि छै काका। की हाल छै कनिया? ठीक छै, गोर लगै छियनि। आ खूब खुश रह, दूधो नहा पुतो फला। हाँ, की घर पर सब नीक छै ने? सब ठीक छै। ई सब ठीक छथि से कहत पहिले। तऽ ठीक किया नहि रहब? कथीके आब कमी? आँय, पुतोहु नौकरी करैया आ रुपैआ भेटते छै तऽ कोन चीजके कमी हमरा सबके? कोनो उएह ने चीजके बात कमी छै। नहि। पुतोहु नौकरी करै छनि, अपने ई ओढ़नी ओढ़ि कऽ घुमल फिरै छथिन से पहिले कहत। बेटोके वएह हाल छनि, अपनो इएह हाल छनि। कहथि नीक लगै छनि? औरतके वाला काम ई करै छथिन आ मर्द वाला काम जे पुतोहु करै छनि से ठीक लागै छनि? है तऽ ऊपर से है कनिया, एकटा बात कहता, ऊपर से न बात लगै कहत छै ने। जनानी, भीतर से तऽ मरदे छियै ने। अरे तऽ आँय? ऊपर से कोनो लगै छथिन मरद नहि जनानी, छियै। सुनत पहिले, आ भीतर से लगै छथिन मर्द। हाँ। ओ नहि चलै छै। मर्द के पगड़ी छै, पगड़ी बान्हि लो, आगा मे के तौलिया लऽ के चलो, तखन मर्द भेलखिन, बुझलखिन? आ ई औरत जकाँ जे चलै छै तऽ हाथ पैर फलकाबै छथिन, गाँव घर के संस्कारहीन करै छथिन, से कैला करै? ऐसे नीक आब साड़ी हमरा पहिरू। जन्मे से इएह छै तऽ हम बदलि देबै? की बदलि देबै? आ जन्मे तोरा से- एते लगै किया छ कनिया? हमरा नहि लगैया, पूरा गाँव के लोक के लगै छै, बुझलखिन? ये हिनका दाम के जकाँ लगै छै। नीको कोन लोक के टाटी छै। वाला फौती वाला के जैसे मांगे लए जाइ छै जे लगै छै। मांगे लए कथी जाथिन? मांगे लए जाइ तखने लगै छै? संस्कार लगै छै लोकके जे नहि हिनका संस्कार संस्कार लगै देखतै छै। पूरा गाँव के लोक उएह सिखतै, बुझलखिन? नीक चीज नहि लोक सीखै छै, खराब चीज सब सीखै छै। है, ई खराब चीज छै। तऽ खराब चीज नहि छै ई मोबिया जकाँ आना आना हाथ पर फलकाबै खराब छथिन। चीज छै। ऐसा नीक ये साड़ी पहिन लो, साड़ी साया पहिन पहिन ले। लो, ब्लाउज या भने पहिन लो। उतारल पहिन हम लै किया छै उतारू? साड़ी। पुतहु वाला पहिन लो, पुतहु वाला चलै छै पहिन ले। अंगना घर बाहरे छै, लाज नहि लगै छै है, ने सार में निंदा तोरा अंगना में नाच करा गेलिया, तोरा अंगना में नाच करे लागल, नाच करे, छक्का के नाच नाच करे लागल। मार के झाड़ू से झाड़ के झाड़ू से झड़का दै छै। निर्लज पतित के बात छै जे लाज शरम हमर है हमर बेटा के, हमर हमर बेटा के बेटा ओते के। ओते चिकन जे कनिया भेट गेलै ना बा, एहन से- सुंदर से कोइ नहि करेजा छै। जरै छै आँय, तोरा। किया हिनका पुतहु एहन कोइ नहि छै? कहल कहै जे। खाक सन के पुतहु छन देखै मे आ बड़ खाक नीक सन के छन। छै। कहल कहै जे हिनका पुतहु से कोइ तऽ कम छै नौकरी कोनो किया ने चीज करै मे। छा? के नौकरी नौकरी कर। किया? घर वाला नौकरी कमाइ कर, या, नौकरी मोछ कर। वाला घर वाला या, मोछ पगड़ी वाला। वाला घर वाला ये। या, अहाँ जकाँ मौगा, हिजड़ा मौगिया, म- मौग हिज- चुतरा, हिजड़ा मरद आँय? छ। हिजड़ा जे हिजड़ा तऽ जे अहाँ एते छी, दिन एते आँय? दिन भऽ गेलै ये तऽ छक्का छी, मुसरी हिजड़ा तक छी, नहि सबटा छी। जनमेलकै के? या। मुसरी किया नहि हैत? हमरा बेटा या बेटी या, बेटा सब या। हम कोनो बाज महिला छी? हाँ। भगवान दूटा देने या। दूटा देने हैं? या। राम लखन जरैया सुन्दर जरैया सब भाई झलकैया, कौकी जरैया हैं? हमरा। भाई कौकी सही हाँ। कौकी करे हम चुतरा कहा के रहितन एना मन जिंदगी चुतरा। भर रहि हमरा ओहिठाम हमरा गेला ससुर लगै छथि मौगी, या, हमरा सात ओहिठाम कोस मे गेला पगड़ी तऽ हमर झलकै छै, पुतहु तऽ हमरा खिचाइ ससुरके, कऽ राखि बुझलियै? देतौ, ए, खिचाइ कऽ हमरो राखि देतौ। खिचाइ देबो हेथिन, भागला बूढ़ा सुने कहाँ के बाबू, बूढ़ा। इएह ले हमरा ओहिठाम, हमरा ओहिठाम जे एबै तऽ एक एकटा केस उखाड़ि लेबो। टाइम भऽ गेलै, एखन तक घरे में जेना बुझाय सान माट करे ये। कतऽ गेलियै? हाँ। आउ ने, लेट भऽ रहल है का। भऽ गेलै। नाश्ता सब धऽ लेलियै? हाँ, धऽ लेली परोठा भुजिया। बाबू कतऽ गेलै? बाबू नजरे में नहि आबै। अंगने में छलखिन हँ, की जाने गेलियै। देखियौ, सब कुछ एहिमे धऽ लेली हाँ, ने? धऽ लेली। चलू चलू, हम पहुँचा दै छी अहाँके। चल। आउ, चलू। गाँव में रहनाइ मुश्किल जुलुम कऽ होइ देने छै। छै। की भेल यौ? कथी पर भौजी, बड़ाइ एहने जाइ हम छी? कहै छी। कहू ने। ओहने मंगला रहत। हाँ। देखै छै ने बाप रे, बेटा बाप रहत तऽ काम करत आ मौगी जात झूठे के एगो बेटा के नौकरी कर, कोन नौकरी करै छै? देखियौ गाँव घर के बौआ संस्कारहीन करै छै, बुझलियै? हाँ। कते नीक मंगला कमेतै, घंटी कका कमेतै, हाँ। से जे होइतै प्रतिष्ठा मान मर्यादा, उ जे जाइ छै ओकर पुतोह मंगला के घर वाली आ घंटी बुढ़वा के पुतोह नौकरी करै ले, उ ठीक काम छै? आ मौगिया से मे पहिले ने तऽ कहू ना। गरियात हाँ? कहबै तऽ, मौगिया जेना गरियात। सुनू ना, जेना लड़की सब नहि दुपट्टा हाँ। लैए तेना ओ बुढ़वा दुपट्टा लेने रहै छै। आ घुमा अखनो हमरा भेंट भेल छलै, बुझलियै? हाँ। कहलियै हम तऽ झगड़ा करै छै गाँव घर के लोक, हमर पुतोह कमाइए तऽ देह जरै छै हमरा पुतोह के देख ओहि कऽ, दने बुझियौ। जे जाइ छलियै खेत आँय? मे तऽ रानी बैठौकी करैत रहै, ओ बापो गरियबै आ बेटो गरियबै टोलबैया के, बुझलहुँ? बुझियौ आँय? टोलबैया के किया गारि आँय? पड़तै? आ खराब काम करतै तऽ टोलबैया कहतै नहि ओकरा? आँय? से पहिले कहू ने। करतै सब आँय? गारि ओकरा पड़े। आइ सुनू ने, आइ उ करै छै, काल्हि भने अहूँके माँ कहथिन नौकरी करब, हमहूँ कहबै नौकरी करब, हाँ। तऽ ई ठीक काम भेलै? मर्द रहतै घरमे बैसल, नौकरियो औरत जे जेतै नौकरी करतै करै लए। तऽ पढ़ल लिखल रहै छै तब नौकरी वएह ने करै छै। सरकारी सर्विस आँय? होइ छै, आइ टीचर में भेलै, एन में भेलै तऽ हाँ। गेलै तऽ नहि कोनो बात पहिला छै, से दूसरा पहिले कऽ कऽ कहू। नौकरी आँय? करै छै। से कहू हमरा ने। तऽ बुझाइ है मंगला के कनिया 420 है, चार तब सौ ने मौगी बीस मार दुनू मर्दाबा सुनू ने घर में बौआ, रहै छै। 420 छेबे करे, जाइ छै तब ने ओ घर से बाहर निकले छै, से हाँ। पहिले कहू। आइ नीक लोक रहतै ने तऽ कहतै ए, जे नमक रोटी घर में खायब आ हम घरे में रहब, अहाँ सब तब काम की? करू आ हम एते घर में रुपैआ बैठल रहब। कमायब, आँय? ईमान से कमायब। वएह ने, हम सब ने मनुख छियै, जानवर हाँ। छियै? आइ हमर ससुर कहाँ ओढ़नी ओढ़ कऽ घुमल फिरै छथिन? कहाँ हमरा सबके गेट से बाहर निकलऽ दै छथिन? तऽ ना कुले खानदान बाप छै रे, ओहने, देखबै की करबै? साड़ी खिचाइत रहत बुढ़बा के, टिफिन बना कऽ देत, बाहरत नीपत बुढ़ारी में से तऽ सब हम काम करै कहलियै छै। हन जे साड़ी पहनलो, साया हाँ। पहनलो, ब्लाउज पहनलो, ठीक है, लिपस्टिक तऽ लगा लो, कहलियै। काजर कऽ लो, तऽ घूमत पूरा हाँ। घर भगभगा के लागि गेलै ओहे मिर्ची घर में जेना, रहत बुझलियै? पुतोह के जींस शर्ट पहिरा दऽ के जेतै नौकरी वएह करै। ने नौकरी करै लए जेतै जे हाँ। लोक देखतै, छौड़ा सब ताली मारतै तऽ नीक लागतै, रोड बाजार जे जतऽ ई ततऽ। टोला के गिना कऽ घंटी बुढ़बा रख देने ओकरा है। संस्कारे नहि छै, से मौगिया कहू ने टोला के पहिले। नाव पड़ गेलै, हाँ। बुझलियै कि नहि? मौगिया नहि पड़त, जतऽ हाँ। जाउ ओतऽ लोक ठाढ़ नहि हुअत, कहतै हे कोन टोला के एलै हन, ई ई बगला छै, एही एकरा टोला के छै, अहूँके हाँ। नाम कहत, हमरो हमरो नाम कहत, हमरा ससुर सबके ठाढ़ नहि हुअ दै ओहि छै, आ दिन कहै छै तऽ झगड़ा ओहि करै दिन छै हमर बुढ़बा। भतीजा कह जे हमहूँ बर्तन धोब, बुझलियै कि नहि? देखियौ। भतीजा के मारली जाय, ओ बच्चा कहलियै, तू कहै छै बर्तन हमहूँ धोबे? बर्तन धो, ओकर आँय? संस्कार जेहने देखतै तेहने ने सिखतै, नहि आबऽ देब एकरा आ अङ्गना ना हमर ओकर भतीजाके, बेटा बेटी तऽ बुझलियै? उ केहन होतै ओएह से नहि हेतै सोचियौ। मलचुतरा कुजरनी आँय? हेतै, बेचतै बढ़िआँसँ सब्जी तऽ नीक होतै, से कहू ने पहिले, ओकरा दिमाग छै एको रत्ती? ई से सब कहू। एकरा पर शासन करियौ नहि तऽ गाँव के नियम खराब कऽ देत। 10 गोरा मिल कऽ हमरा, हाँ। हम तऽ कनिया मनिया छी, हमरा पुते हेतै? 10 गोरा मिल कऽ, बुझलियै? आ कहियौन बाबू के, जेथिन हमरो ससुर जेथिन आ ओकरा कहथिन जे ई शिक्षा जे तू करै छी से ठीक काम करै हाँ, छी? से औरत कहू करै पहिले। छै ने, आँय? औरत तो काम करै छै, एगो सीमा से करै छै, ओएह ने। एगो बैग टांग कऽ नहि जाइ छै, मर्दाबा तोनिया लऽ कऽ अंगना नहि अरे निकलै छै। बेगे टांगि कऽ जाइ हाँ। छै। आइ जे उ मंगला नहि रहितै कि बुढ़बा नहि रहितै तखन जे ओ काम करतै बौआ गाँव घरमे तऽ नहि कमेतै तऽ के देतै खाइ लए? से पहिले हाँ, कहू। सही। तऽ एगो इज्जत दोसर भेलै। आइ दुनू बाप के रहैत मे तखन जे जाहे काज करले तऽ ऐसे नीक तऽ मौगियो से बदतर नहि छै उ। सही बात छै। मौगी छने बर्दावा छै, किछु नहि ठीक छै छै, बौआ, जा बुझलियै ई बात ने? पर चर्चा कर। काबीरा रे। हे हो काका, तोरा तऽ काकी कहतियै तऽ ठीक रहिते रहे। की हालचाल? ठीक है? घर के हालचाल, बर्तन बासन के हालचाल? ए, हमरा बर्तन बासन में कथी भेलै रे? नहीं नहीं, सुने में एले हन कि आइ काल्हि तू ही घर सम्हारे छह, चौका बर्तन। हाँ तऽ हमर साफ घर छै तऽ सुथरा। तोहर बहु जेतौ सम्हारै लए? ए रे, हमर घर छै तऽ हम ही ने करबै, हम करबै, हमर बेटा करतै, हमर पुतोहु करतै, तोरा सबके नहि, करे नहि। किया फटै छौ? हाँ, पुतोहु करतै ई ठीक छल। हाँ। पुतोहु से करबाब। अच्छा। तोहर बेटो मौगिए जकाँ करे ह तऽ हूँ करे छह। तऽ तहूँ आँय? कर ना। हम तहूँ क्या करब? कर ना। हम मरद छी, मरद तऽ हम ओना किया ए, करब? मरद छथि, अपना मौगी आपके जकाँ एना एना मरद कऽ के कहै बात छै। करे छ। कथी लए ठाढ़ केला से बात ना। घंटी काकी कहे ला खार के लिए हन, आइ से तोरा घंटिए काकी कहब। ले तऽ हमरा ओहिमे कथी छै, काका कह या काकी कह? हाँ, आँय? नहीं तोरा कोई फर्क नहीं पड़े वाला है। नहीं। देखा। नहीं, एकटा चीज देखै छियौ। हाँ। हाँ, जे गाममे किछु नहि केलक ना, हाँ, जते गामके लफुआ छौड़ा सब छै हँ। सबटा के एतबे चर्चा, एतबे चर्चा। मतलब सब- ककरा मांग में हम की धऽ देने छियै? आँय, ककरा देह पर कथी हकि देने छियै की मुड़ि देने छियै? रे सुन, हमर बेटा ओहने, हम ओहने, हमर कनियो ओहने छलैया, ताहिसँ करे जा तोरा सबके किया फटै छौ रे? किया हमरा फटै किया छौ? फटत? मतलब सब छोरा मर्दा तोरा लाइन मारे हा? आँय? आँय? लाइन जे या देखा। मारबै ले बोंघाइ पत्ता से घर में चा देबो ने ए, खींच घर में कऽ। चारू जाके बात नहि करब, बुझलक हाँ, ने? एको घर में चार्ज लागि जेतौ तऽ मुँहे उम्हर भऽ जेतौ। मुँह एम्हर भऽ जेतौ। देखक, एना जे चालि चलन रखबह ने हाँ। तऽ गाँव में प्रभाव पड़ि जेतै, सब ओना करे लगतै, बुझलक कि नहि? तऽ तोरा घर में जाके नचियाओ। डर आँय? होइ है। नहि नहि कहबे तऽ हमरा घर में किया नचबह आँय नहि नहि तोरा किछु कहलियौ या तोरा हमरा किछु कुछ कहलियौ नहि कहलियौ। नहि बंग है पोता तोरा किछु कहलियौ गाली नहीं दे आँय? बुझला कि नहीं सराधुआ ने टाटी वाला फौती वाला मरकी वाला नहीं त तोरा किछु कहलियौ तोरा किछु कहलियौ ते गाड़ी हमरो रे फुराय ते तोरा फुराय आँय? सही में तू मोगिया छ बुझला कि नहीं मोगिया छियै तऽ मोगिया छियै तऽ कथी छै मोगिया छियै रे आँय की केलियौ तोरा किछु केलियौ गाली दे छ तऽ मोगिया नहि भेला मोगिया छियै हट के बात करे ना। भागल भागल हम ऐसा- पटै के तेला के चढ़ि जेबौ ना ए, हम मरद से हमेशा बात के लिए पहला बेर टोक देलियै अहाँ तोरा सही में लोग कहै जो छै भाग भाग मौगी जकाँ चलो है मौगी जकाँ करबो करे छ कहलकै बाप रे लीला बाप। देख कऽ तऽ आश्चर्य लगैया जे या की भेल ये भौजी की होतै बौआ से कहू ने देखै नहि छियै घंटी बुढ़वा घरमे की होइ छै नहि होइ छै से की होइ छै की नहि हमरा तऽ घंटी अखने मिलल रहे बुझलियै भेटल छला तना तना बात करे की एना एना तऽ हमरा तऽ डर हुआ कि कुछ करत कह देह पर चढ़ जो बताओ हाथ तऽ पकड़ के ने तोड़ देली उ मगिया ओकर बच्चा पूरा है, खानदान मगिया छोड़ते तऽ की छै मतलब लोकके। कुछो कऽ लेतै ककरो दिमाग नाम के चीज नहि छै हाँ। हमरो भेंट भेल छलै बौआ हमहूँ कहलियै हन तऽ हमरा की कहैया हमर पुतहु जे कमाइया ओहि देख कऽ लोकके देह जड़ै छै बुझियौ तऽ यौ एकरा पाइ छै लोकके नहि पाइ छै ओकर पुतहु कमाइ है 5000 के सएह महीना ने बुझियौ। आ हमर घरवाला कमाइया 20,000 के महीना एकरा देख कऽ लोकके देह जड़तै यौ आँय से पहिले कहू ने जे नहि पाइ देखने हेतै तकरा हमसब बड्ड देखने छियै पाइ मतलब ओ समझे है कि हम ही एगो पाय वाला छी वएह मतलब सब ना। हमरा देख के जरे है ने वएह नौकरी जे अपने करतै बेटा करतै से पहिले वएह कहू। तऽ हम कहै छी कि एगो औरत से जे कमाबे है ओकर पुतोह न है उ वएह ना आ ओकरा पठाबे है ऑफिस ड्यूटी अपने दुनू बाप बेटा मौगी जकाँ सब काम करे एगो तऽ ओकरा पीछे पीछे पिछाड़ी धेने जाइत रहे है तऽ ओकर वंशे है मोगिया से से नहि तऽ पता मालूम है बाबा, मोगिया दादा, वंश नाना है सब तो कहै की छै मोगिया मोगियाहे आदमी छै। काम नहि करे से है कहू पहिले। आँय, औरत के कमाई पर खाए है ओकर एकदम- चाल छै वएह गाँव घर के संस्कारहीन करै छै एकरा देख कऽ सब सीखते सब कहते औरत के कमाइ ले ओकरा घर में बुझलियै? उल्टा नियम है मतलब मरदे खेते मतलब रहते घर में आ मौगी जेते बाहरा बुझलियै तऽ मर्दाबा के मुँहे नहि छै बुझलियै आ मौगी के मुँह बनेने छै तऽ करै छै तऽ एहन देख कऽ जे गाँव घर के सब करतै तऽ चलतै आ जे करतै से खराबे हेतै से पहिले कहू वएह कहलियै कि तोरा देख के एना जे गाँव घर में आर लोग करे लगते तऽ खराबे न होते रूल आ संस्कारहीन करै छै आ ई करै छै परसू उ करतै अहूँके कनिया कहत हमहूँ जायब हमरो मन हैत कखन ककर मन जाइ छै से केओ नहि आ जानै मान छै लिअ से जब कहू एहने पहिले। बुझै छै आँय? ओकर खानदाने अथी है मोगिया है तऽ घर से निकले है किया वएह लोको ना। देखे तऽ खराब लगे है आ देखियौ तऽ एहिठिन हमर ससुर छथिन तते सुन्दर पगड़ी बान्हि कथी कऽ औरत जकाँ दुपट्टा जेना ने लड़की सब नेने रहैया हाँ, बड़का हाँ। बड़का दुपट्टा लेत ओकर बेटा बैग टांगि लेत आ विदा हैत प्योर बौह के बुझियौ ने पीछा कि पीछा। छक्का जकाँ करैत रहत एकदम बुझियौ वएह हेबे है तऽ एहिमे कहै की बात सुनू एक चुड़ू पानि में डूबि कऽ जे मरि जेतियै ऐसे नीक दुनू के से होतियै ओकरा दुनू के बुझलियै? शरम नहि होय वाला है हाँ? बुझलियै ना शरम के बगुला भेट भेल छलै ओ पाव भरि के बच्चा थूकै छलै से पहिले कहू ओकरा एकरा सब पुतहुए से नामसँ। मिलबै ने तऽ कनि समझेबै तऽ ओकरा कहीं समझाबै तऽ पुतहु ओहिसँ तऽ आरो छै नौकरी करैत नीक लगै छै ई नहि छै जे घरमे बैस कऽ रहब आ मर्दावा हमरा कमा कऽ देत हँ। से कहू पहिले आ हम कहै छी बौआ जाइ छै हँ सब रंग के लोक रहै छै ऑफिसमे नहि आ कतौ ऊँच नीच भऽ जेतै ककरो साथे भागि जेतै तऽ गाँवके मोगिया कते है बड़ा ओकरा आरके बदनामी की हेतै, प्रभाव से पहिले पड़तै कहू ने। हमरा तऽ लगे उर चाहे है कि एनाहिते कुछ हुए बुझलियै चाहै छी जे दोसर हैत ई भागि जायत तऽ दोसर हैत से छै जकरा बताउ, लाज रहै छै घर तकरा घर ने के ओकरा तऽ केहन लाजे बात है। ग्रहण नहि छै एकरा सबके हैं। कहै छै खानदाने टेढ़ छै तऽ ओकर खानदान टेढ़ छै तऽ की करबै से पहिले कहू सुनू एहि चीजके फैसला करू एहि सबके एने नहि हैत अहाँ कहबै ओकरासँ लड़त ओ कहत ओकरासँ लड़ब हैं। 10 आदमीके बैठार करू मुखिया सरपञ्चके कहियौ आ तहन ओकरा दरवाजा पर जाउ बुझलियै नहि सुधरतै तऽ वएह करही वएह पड़तै ने। आओर की सौंसे गामक संस्कार के हीन करै छै इएह एगो मनुख छै रे बाप रे बा गे हमर बहू उड़ि गेल रे बा अब हम कोन बहू लेबै गे मैं गे मैं ओ बाबू ओ बाबू ओ कोन बहू लेबै हमरा छोड़ के भागि गेल रे बा छौड़ा आबिते हेतै कनियाँके लऽ कऽ काल्हि माछ बनेने छलियै कनियाँ कहै छलैए हँ कि खीर पूरी खायके बड़ मोन अछि तऽ आइ खीर बना देलियै पूरी बना देलियै हँ आ कनि सेवइके सेवइके खीर अलगसँ बना देलियै कनियाँ मोनसँ खेतै ड्यूटी करै छै ने ओ बाबू ओ बाबू ए की भेलौ रे आँय? मौगी उड़ैर गेलै ओ बाबू आँय? उड़ैर गेलै? आ बाबू रे बाबू रे बाबू रे पुतवा मरे केला का उड़ैर गेलियै लोक सब हमरा कहै छलै कहै छलै लोक सब रे मंगला अपने से नहीं जो बहू के लग के नौकरी चाकरी रे बौआ, रे बौआ रे, एते चिकन कनिया आब नहि भेटतौ रे। ई सब, ई सब जे छै से गौआ सबके नजर लागि गेलौ। ए ओ चुगली हमरा कहै छल जे एना भऽ जेतौ, ओना भऽ जेतौ। ए ओ कनिकबा कहै छल, सबके शराप लागि गेलौ रे। बाबू, हम लुटि गेलियै, बर्बाद भऽ गेलियै बाबू हो। अब गांव समाज में मुंह देखावे के लायक नहीं रहलियै बाबू हो। अब की करबी रे बौआ? गौआ घरवा के लोग सब की कहते हमरा, दुसते हंसते बा। रे तोरे नहीं दुसतौ रे, हमरा तऽ घरसँ नहि निकलऽ देतौ रे बाबू, घरसँ नहि निकलऽ देतौ। एकटा काज कर, किछु नहि, गाम छोड़ि कऽ चल। हँ, एहिठाम रहबै ने तऽ सबटा जे छै कथी लए करै छै।